कते है दिए धीपल माइये पानी पट्टी दैतो दैतो कहाँ कनको आराम बुझाइ है। होते होते आराम होते के। आ एकटा गेलै सुता, ओम्हर जे सुता। ओम्हरे है। नींद एक पड़ा। रति ओकरा तऽ कथू के चिन्ते नहि, आँखि मुनि कऽ सुत न ले। आँखि मुनि के सुतू, भऽ जेतै ठीक के। कते बोखार से देह तऽ जरै है छड़ा के। बड बोखार है, कहैत रहै छी से पानी उनी में नहीं जो, न घर में ढौआ है, न कौड़ी है, न कत्थू है। एकरा कत्तो से इलाज करत है? एकटा ढौआ चोरा नुका के रखबा त नहीं होतो। कत्ता हम चोरा के रखिए? दूगो घर हब, दुनू घर में देखले नहीं हो। उ तो धरती तर में गाड़ल रही से निकाल के पी ले हब दारू, त हम कथी करू? हम त चूल्ही में पाय धैलियै खोप बना क, सेहो उखाड़ के ल लेल। हबे करे बेटा, वो ने चोर बनल, कत कत धगड़ी तलियो खोद के निकाल ले हब। केहन भऽ गेलै, कहाँ से सीखलै हमहूँ नहीं पता है। बच्चा में तऽ कते सुंदर है, सब बात माने, सब चीज करे, आब ओना भऽ गेलै। एक भोर निकलल है ना पैसा उपाय करे के लागी, अखन तक ले नहीं आयल होत। कोनो भट्ठी में फेर भरना, फेर पानि चढ़ैत होत बेटा के। भगवान हम ओकरा तऽ कोनो फिकिरे नहीं है। केना के घर में घर चलते, केना ई बाल बच्चा के परवस्ती करतै? चलाए लेलक। मम्मी के माथा दुखाय हवे। रुक ना, बाप लग अबैत हो तो पैसा तब ने लऽ जेबो चेक कराब। कखन अथी कखनी अतै, कतऽ है कतऽ नहीं है, भगवान। या आ ये एते देर लगा देलियै, कथी भेल? नहीं कोई देलकी पाई। कहैत रहै छलियै जे पूरा पैसा नहीं खर्च करू, नहीं करू। अब भेल ना, भोग दू ना आब। आब लऽ चुका तऽ लऽ जाइ छी चेक कराबऽ। केना लऽ जेबही कही? बेटा। बेटा। को ना बेटा। आराम बुझाइयो। एते जे फिकी रहित ना तऽ दारू में ओते पैसे नहीं उड़ैती। दू तोरी के तो हम की जाने गेली कि मन खराब हो जाते। हाँ, दारू पिए के जानै छियै आ बाल बच्चा घर परिवार केना चलतै से जानै छियै? नहीं जानै छियै। एक बात कहू, अहाँ अपना बाबू के फोन करियो ने किनका नहीं के my. जिंदगी भरि तऽ ओकरे पर आस रहत। अपना तऽ कमाइ नहि छी, जे 2 रुपया घर में रहबो करी ओ तऽ खा लै छी। दूर अभी नहीं बोलू ना, करियो ना फोन। अखन लगे कटकटा कऽ चिकन बात कहै छी तऽ ओने सबके कटकटा कऽ लगे। कोइ मटर दिले मोबाइल। स्थिर रह ना, भ जतो। कहियो ना है मोबाइल ठीक भ जतो। करियो तोरा नाना के फोन। करै हो नाना, तोर कमा कमा कऽ धऽ गेल होइ जब। कनिका गोर रगड़ि दही। हेलो। हेलो हेलो, बाबू, गोर लगै छियो। खुश रह, खुश रह। कहलियो कनि मनि पाइ नहि पठा देबो? हाँ, ओहि छौड़ा के बोखार खूब लागल है। आय, बौआ के तबियत खराब भऽ गेलो? कहियो ने, अढ़ाइयो 3 हजार देती तऽ भऽ जेतै, कहियो ने। हाँ, देखो ना, 2-3 दिन से ही लागल आ पैसा कौड़ी घर में हबे नहीं करे जे चेकअप करा दिए। पानी पट्टी दै छी आ ओहिसे आरामे नहीं बुझाई है। हम चलि जेबै, कहियो ने, हम चलि जेबै। कहलियो 4-5 हजार दिथो पैसा मिला के। तऽ पठा दही ने मेहमान के। भेज दियो। चलि जेबै। तऽ ठीक है, ला न तऽ ला, हम भेज दै छियो। होते ला। होतै। कथी कहलक? कहलकी ठीक है, भऽ जेतै, हम उपाय गे करै माय। छियो। सुन, हम जलखै खैनी छियो। हाँ। हम जाइ छी। तऽ जाउ ने, जाउ। 1.5-2 घंटा लगतै साइकिल से। हमारे बाढ़ि ताढ़ि से होई आयल है, अब पुल आदर के घूम के जाय पड़ते, हमरा समय लगतै 1.5-2 घंटा। जा, हाथ दबर चलि जाओ, अटके फटकत नहीं ना है। आइए, हम चलि अबै। जल्दी चलि अइहा। एकरा कनिका देखैत रह। कतौ नहि विलम्ब है। ना, हम गेलियो अलियो। हाँ, जे देखै छियै, जा। बेरिया तक ले चलि अबू हम। हाँ, चलि आउ जल्दी साले। दोसरे के पैसा पर आस लगेने रहे ओकर फुट्टा के। लाशरम भेलै ओकर अथी जे केना जाइ छै, हम पैसा मांगै छी। ये ओकरा लाज होइ छै से। चित करी केहन भऽ गेलै? जहियासँ अपना बेटीके बियाह केलियै, तंगे तंग हम भऽ गेल छी। एक बेर रहै तब ने, एहि महीनामे 1500, कोनो महीनामे 2000। केहन घरमे हम बियाह कऽ लेली? मंगलकी 5000 आ घरमे है 3000। उफ, बाप रे, गोर लगै छी बाबू। खुश रहो, खुश रहो। पूरे बाढ़ि से अभी पूरे चारू कतारी से जे है से बाढ़े बाढ़ी, आबे के रस्तो ना है। तऽ आब की तब कहै लेट छी? लागि गेलैया। हमरा तऽ 2 दिन भऽ गेलै ओ निचौरी दिसन गेला। देखियौ ने कथी मेघ करियै? सेहो जाइ से अथी बाबू हम जैती खरे खरे एलियै खरे खरे चलि ए, लेट होइत अहाँके नहि? हँ। ठीक है ठीक है, रुकू हम पाइ लेने अबै छी। केहनो कऽ के जे है से पाइ भऽ जेतै ने तऽ साँझो तक लए चलि जेबै केहनो कऽ के। बाबू बड़ लेट होइ छी, देखै छी मेघ लागल है, जल्दी आउ ने। मेहमान हाँ। अहाँ बौआ तऽ रहलियै कहने 5000, मुदा 5000 तऽ न है, 3000 से काम चलायल जाय। ए भऽ जेतै। आँय? 3000 भऽ जेतै, 200-400 हेबो करी घर में। ए होतै। आ कहलियै आ बौआ के की केना भेली से हमरा एक बेरी फोन कर। हम कह देब, हम नीक से रहब। हम जाइ छियै ओकरा लऽ के दवाई दुकान में जाय पड़तै फेर होतै, साँझ होतै। तक लए। आइ हमरा गाँव के अहूँ ठीके बाजार से जाइ। हम चलि जेबै, हम चलि जेबै, हमरा लगे नहि चिंता ए कनिका घूमे के जाय पड़तै तऽ नहि कोनो बात है, पुल्ला पर दऽ के जाय। हाँ, काल्हि आबै हम, बड़ी दूर से आबै छी। मोटरसाइकिल वाला ले गेटे पर मोटरसाइकिल लगा दे, जाए बाप के भट्टी जाइ छी घर। पानि पीबा? नहि आराम भेलै माय कनिको? नहि। देखै छी अखन तक ला ने ओना कहलियै जे अटकब फटकब नहि रास्ता पैरा अथी करियौ ने, कनि देखियौ ने भीख तीस लगा कऽ हम खाना चढ़ैले छियै। तो भेस है वो नहीं है। रुकू हम लागि दै छी, कनि अथी करियौ अहाँ। कते मन खराब है छोड़ा के, एक रत्ती विचार नहीं लगे छै से हम जल्दी जाओ, बेटा के मन खराब पर घर दुआर रहब। ससुराल गेले से कथी करै छी, एक भोरे गेले या कथी करै छी ई सब ए। आवाज का एक मजा का चूल्ही लहौ। ए तू कथी करे गेलिया, कथी क कैलिया? वो बात कहै छौ। कथी भेल? का खोया? आइ के बाद तो तोरा बाप ला हमरा कहियो पढ़ा ले तऽ ठीक न होतो। आइए बेटा जब बुखार से मरे या यहाँ लेना पचर हाका हाँ, हाँ, पावर लग ए पागल, टेंशन में तोहर बाप जे हमरा बात कहलखिन ना कथी? ओहि के टेंशन में हम पे कोनो टे हमरा नहीं है दुख, हमर बेटा के मन खराब है, दुख है ना। नहीं नहीं, बड़ दुख हवा तो पी कहती कि बेटा लागे पैसा जोगा के टेंशन में पी कल जोगा कर तोहर बाप दे तो तब ना। हमर बाप ने देल के पैसा। आगे वाले नहीं तो पढ़ाई ला ठीक ठीक ना होतो की। आइए उ तो कहल के जे नजमान के पठा के हम दे देबो पैसा। एक नंबर बेचता है तोहर बाप बेचता, कौन ससुर हमरा छी घे लगे, हमरा घे लगे। नहीं जाए गौआ। बैठा लेलकै 3 घंटा आ तब का घूम के आली आ कहै छी जवान हमरा लग नहीं पाय आ जाओ। देखो तो बजा लेल के बेच। कह दे बेइज्जती करे हमरा बेइज्जती। बुढ़वा के जब नहीं छल तो हमरा कह दीदी के बुआ नहीं हां। ओहे ना हम एते हैरान होके जाइ छी बाहर में। तो यहाँ कत पी लेली दारू से कहता? उ जे जे टेंशन में एगो शादी मिल गेलै के वो कह के बैठा टेंशन। ककरो टेंशन नहीं यहाँ के, अहाँ के तो कहीं एक रति टेंशन न एमर लगाते। एमर एकरा केना करबै आब कतऽ से हम अहाँ सुतू आ नहीं होया तो भट्ठी में जाओ, ओतबे काम करू, चल जरा। एक रत्ती विचार नहीं लगते दस। हमरा के कहै छै केना? तोरा कथी का तू तो दारू पिए लागे कोई ढौआ दे को दवाई पिए लगे नहीं। जावा रे पी एक बार लोकल दारू पिया दे। तोहर आदत खराब हो। हाँ हाँ हमें काल छु तोरा लगे हमरे बात का जा जमानो से तू कर अगर हिलते फिरते तो तोरा नहीं कहतो तो केकरा? हाँ जो ना हमें मन खराब कर दे ओकरा सबके। सार बुढ़वा नहीं तो आज तो हमर भंडे फूटि जेतै। कहनो कह जहाँ से 500 रुपया धेने छी, 3000 में से 2500 रुपया के दारू पी लेलियै। 7-3 कोई उहो छलैए सब मिला के भट्ठी वाले के तो आब केना के कहू कुछो मारो जरो सार हवा मतलब अब आई एने कर दे ए जरा के गरम पानी दे अब खाली एकरा माथा पर पट्टी दे ठीक हो जेतै। छोड़। अभी तक मेहमान फोनो नहि केलकै, बौआके की भेलै नहि भेलै, हम अपने जाँचै छियै फोन कऽ कऽ। हेलो। हेलो, कथी ला तू फोन केलहो गवा? अरे बा, ओना केला बजै छै बौआ? ओना केला बजै छियो? जब नहीं रह पैसा देबऽ के मन तऽ कथी ला तू मेजबान के बजा लेलहो? ओ बाते हम नहीं बुझली। तोहर मेहमान कतऽ हौ? कतौ है, तोरा कोन मतलब छौ? राख फोन। अरे बा, हेलो हेलो। हे, जानी बुझाइए हमरा नाती के बेसी मन खराब है। हमरा अपने जाय पड़ते। बाप रे बाप, हमरा नाती के की भऽ गेल होत, नहि भऽ गेल होत, अनर्थ भऽ गेल होत होत। देखलिए, अथी जे केलिए तऽ कते आराम भेलिए। लहसुने के तेल जे ओकर भी ना तऽ ठीक उ तऽ महेशवा है धन के जे ओहि दिन 700 रुपया देलकी तऽ जैसे दवाई चललै। आ यहाँ अपना बाप के तऽ बाते आइ के बाद जे हमरा जे कहियो पठैली देखली नहि जाइत रहते, कहते जे नहीं जाइए। एकरा बाप के एको रत्ती विचार न है। विचार रहती की तो जाने गेली जे उ एना करते। आप बुझली ना, कहते परसों ओते बाढ़ में गेल रही। तऽ नहि। आ तब भेल छै। बौआ के केना है? ये हमर तो कथी करे लगा हो? कथी ला लगा? हम तखने कहियो कि हमरा फोन नहीं करा। अरे बा, कथी भेलू तोरा से ना? कथी नहीं भेल से कथी ला पूछी छो? जा। नहीं, एमहर चलि आबी, एमहर चलि आबी। ए ए, जोरे जो ओइ पर नहीं रहो कोनो चीज के अथी। ए, औकात तो नहीं कहता। हमरा फरिछा के कहबे तब ने हम बुझबै। कथी फरिछातै? एगो रुपैआ तऽ निकलबे ने करियै आ फरिछाबै। हाँ। एगो रुपैआ ओते बार पानि में गेल रहे लाबऽ कि ने पैसा। तोरा नहीं रहो पैसा तऽ हमरा कहते गे बुआ नहीं है पैसा, तऽ एकरा जाय के जरूरत नहीं पड़ते ओते दूर की ने। हाँ, डेढ़ हे। 2 घंटा के रास्ता में। आगे ढौआ नहीं देलियै, 3000 रुपया मात्रे रहे घर में। जे ढौआ रहे से उठा के तखन ने हम आन के दऽ के पठा देलियौ। आ तू कहै छी ढौए नहीं देलकिया। तू ढोआ देलहो बाबू हो? के ढौआ नहीं देबै? कहता नाती के हमर मन खराब भऽ जाए तऽ हम ढौआ नहीं देबै। आइए, ये मर्दा को ना मुंह काटी ला बीच के। पैसा देने रहे बाबू? आ, प, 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 पैसा देने रहे पैसा बाबू से हम पूछे छिए। केला ई कहलकू ढौआ नहीं देलक से? ना। ई कथी कहलक हमरा जे तोहर बाप 3 घंटा बैठा के नौ गो धे के बात कहलक आ पैसा 1 रुपया नहीं देलक। आयल रहो तऽ पी कर रहो आयल। सुनू ना, पैसा देने रहे बाबू की नहीं? अहाँके लाज बीच कनिको नहीं लगैया? हैं, एहने बेटा हवा, एहने संस्कार देने छी बेटा के? कहू तऽ, 3000 रुपया घर में रहे, जहिना आयल जहिना कहलक तहिना हम 3000 रुपया एकरा दऽ के हम पठैली। हैं? हाँ। आइ तऽ अभी तू पहिले ये विश्वास नहीं भेल जे ई जदे तऽ कुछो न किछो करबे करते कि अरे। तू कैला हमरा सबसे बेइज्जती करबै छै, कह तऽ। बेइज्जती ना, बेटा मर जदे कोनो फर्क नहीं पड़ते, लेकिन बताओ। तारो नहीं छूटा के चाही कोट फुट्टा। नहीं नहीं, ठहर बुआ, ठहर एक रति। एगो बात आरो हो, ई कोन महीना में नहीं जाइए हमरा ल आ कहिया एकरा हम 1500 2000 रुपया नहीं दै छी? पूछ तो मेहमान के। आई हो। कोन महीना में नहीं जाय छौ? ऐसे पहिनका महीना में गेलो तो 1600 रुपया दऽ के पठेलियौ। पूछ। आई हो, बिना हमरा पूछले है तू दऽ दे छो एकरा। आइए। आ, हम लाज सुनाने शरम गेलियौ। होइए कि नहीं होइए? कथी कमा के देने छी जे हमरा बाप ला हाँ? जे मुंह उठा के चल जाइ छी महीने के महीना तनखा लेबा? आ ई तऽ कहै छै हम काम कऽ के लबै छी तब खाइ छी। भेलै। आयो, बोलू ना, अहाँके हम ढोबा के चली नहीं चलिए? बोली ना। पूछी मुंह ना, कथी ला पूछी ना। गोतले छियै? पूछी आँय? ना। अरे कोरही बात, तोरा एक रत्ती लाज शरम न छै? जाइ छी दौड़ दौड़ के पैसा लाब, आँय? पूर्णिमा जनकपुर आयल रही, पूर्णिमा में ई भेटल, ओहू में एकरा हम 800 रुपया देलिए, 800 गई, रुपया गैया, गई, कि हमरा गैया। नाती के सनेस कीन के ला जाए। ये हम घर बाजी, ये हम बेटा है। बताओ तो। अब से छोड़ के आँय? ना कल कटाबो जाइ छै। आँय? कहाँ गए? लाज नहीं लगी है? अहाँके बेटा निर्लज है। आ यहाँ जेहन संस्कार देने होबी तेहने ने संस्कार पाए। सुनली कि ने? मन भारी है कि ने? तब तऽ? आँय? गे बौआ। पूरा गांव में जे बेइज्जती बेइज्जती कराबै छी मतार के तऽ। गे बौआ गे, एक तऽ हम अपने बूढ़ आदमी छी। आँय, आब हम ओते कमा सकै छी? हाँ बाबू, हम की जाने गेलिए जे एते के मन में पाप है, एते मन में अथी रखने है। आँय? आयो, अहाँके लाज नहीं लागल? अहाँ कथी कहलियै? 3 घंटा हमरा बैठा लेलक दूरा पर हाँ आ भगा आ देलक। नाव के धैया के बात कहलक निर्लज्जा, अपना तऽ रोका देना कथू के। एको रति नहीं रुकलै, पानियो नहीं पीलकै, गोरो नहीं धोलकै। हाँ, खरे बाबू। खरे रहै, खरे खरे ढोआ दऽ के हम पठा तऽ देलियै। तोरा पर भरे गेलो एहि दुआरे जे तू पाइ कौड़ी नहि देले टाइम पर, हमर बेटा मरे ई छल। कहै छलै हम लाठी लऽ के दौड़ल। निर्लज्जा के लाज अखन के लाज मुँह नहि खुली है। ठीक है। समझी हे, आब ओते हल्ला नहि करू, आब हमरा माफ कर दू। हम ही एकरा तरफ से गोर लगै छी की आब की करबै, जे कहलकै से तऽ हम सुनि लेली ने। आइ के बाद जे जतो देहरी पर त पिटरा के पीट के भगैया घर से। हे कनिया, खाय वाला दह समझी। चलो बाबू, नाश्ता खा ला। जा। एहन आदमी कहू तो ई नाम बेच के खाए वाला आदमी है। जाओ जाओ रे, तू कैला हमरा एते बेइज्जती करै छै? कह त, ई एहन घर वाली हो, सोन सन के बेटा हो एहन, आ घर दुआर हो एहन, माय छियो बूढ़, आ तब एते बेइज्जती करै ले ह। लोक समाज सब की कहतो, कह त? गे माय, हम अपना बेटा के क्रिया खा। बेटा के क्रिया नहीं खो। हम अपन क्रिया खा के कहै छी। तू अपनो क्रिया नहीं खा। तू हमरा बात के हमरा विश्वास नहीं लगैया। आब हम कोनो केकरो से पैसा न लेबू, नहीं ससुराल से पैसा लेबे, नहीं एहि टोला पड़ोसा की गांव के लोग से पैसा लेबे, केकरो से न पैसा लेबू माय। आब हम अपने मेहनत करबै, हम अपने 2 रुपया धरबै, बेटा लागी धरब, परिवार लागी धरब, तोरा लागी धरब माय। हमरा माफ कर दे। आई के बाद हम लोग कोनो काम करू। बेटा, एम्हर या चल, हमरा लगी 500 रुपया है, चल तोरा हॉर्लिक्स जाइ छी आनि दे। बड़ कमजोर माय। हमरा माफ कर दे, हम नहीं कोनो काम करबै। माफ कर देबे, जा। हे भगवान, एहने सतबुद्धि दियो सब धिया पुता के, सबके घर सुधरि जाए, सबके बेटा सुधरि जाए।